माय गय, कि तू केकरा ठोकर मार देली गय? गई माय गई, गदिया गई, गदिया सा गई, हमर 5000 के साड़ी गई। के मछली आई के बेटी, उतर बेटा रे, उतर। उठबे न पहिने। तोरा कथी कहियो? माय गई, गई टांग तोड़ देलक गई। मर की वाली कहाँ के आगे तोरा एते हिम्मत मर्दन मी नहीं तान सौतीन। हे धोखा सब भऽ गेलै आ जानि कऽ थोड़बे करतियै, ई चढ़बा के नहि होइ है चलबा। हे, हम कुछो नहीं जानै छी। हमर टांग टूटलै तै के पैसा धरुआ, हमर 5000 के साड़ी फटलै तै के। बहन जी, बहन जी, आइ वैसे ही हमरा सबके दिन खराब हवा, बुझलियै? आब बहुत जरूरी काम से जा रहल छी। हे, अहाँ दिन से हमरा कोन मतलब है? हमर दिन ताई खराब कर देलियै। गई दैया, हे हे, गलती भऽ गेलै, माफ कऽ दू हमरा, बड़ जरूरी काम है, जाय दू। गई दैया हो बाबू, गई दैया से, गई दैया से, गई 5000 के साड़ी के हमर चिथड़ा चिथड़ा सब। ये केना बजै छी? हमहूँ साड़ी पेन्है छी। हे, 5000 के नहि हे, आ फुट। हम कुछो नहीं जानै छी, हमर साड़ी ला। बौआ। हम नहीं जानै छी। रे बौआ, हम बाइके नहीं जाय देब। रे लाओ। बौआ। लाओ चाबी लाओ। सुन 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 सुन, चल चल। आब देखै छियै कोन बाप आबै हो बचबै लागी। सखी, उतर उतर। उतरै छी, उतरै छी। पहिने झोटा नच लियो गे बेट खाओ की कहाँ के। कहिया? सुनू बहन जी, ने, बड़ जरूरी काम है, अबै छी तऽ भरि छा। हम कोनो जरूरी नहीं, हमर तऽ टांग टूटि गेल। देखियौ तऽ गई दैया गई, हमर इज्जत के तऽ धजिया धजिया उड़ा के धऽ देलकै। एहि एहि रोड पर जे 10 टा मर्दावा चलतै तऽ हमर ई साया देखत कि नहि देखत? झाँपि लू ना, एना कऽ झाँपि लू। हे, आइ हमरा सबके ओहि पुगनाइ बहुत जरूरी है। कथी कहू, लाहे भऽ जेतै। करही बा तऽ तू अपना काम लागी ककरो देह पर गाड़ी चला देबही तऽ ककरो खून कऽ देबही आ हम छोड़ि देबौ? ओकर गलती न है, नव सिखा हम छियै, कुमारि में चलबै छलियै, अवस्था भेल रहे। हम नहि बुझै छी, ला हमर साड़ी, जान में से खोलि ले, खोलि ले, रे बेटा, खोलि ले। रे बेटा, रे बेनंगन कऽ देत। रे बेटा, रे बेटा, जल्दी से एकर के बात। बाइक घुमा, चलो तऽ ठंडा में चल। घिसिया। आइ हम नाना से नहि भेंट करा दै छी तऽ। हे हे, बात बुझू, हे गई हमरा टांग जाय दू, टूटि गेल। चाभी गई दऽ दू। गई दैया से जा देखी, चक्कल तऽ ओतहि रहि गेल। जा, एकरा गोर कहाँ टूटल हेतौ? देखो की कहाँ के जे हमर 5000 के साड़ी फाड़ दे आ हम छोड़ देबौ। आइ एतऽ गोर कहाँ टूटल है? कथी नहीं टूटल है? तोरा देखा दियो कि बेटखाओ की तोर ने भीतर का चोट हमरा लागल हबा, खाली खून नहीं बहल गन तन दशा दशा भऽ गेल। चल या छोड़ा वाला हम नहीं छियो। जे कहियो, एहि बुढ़वा के महेश हे बुढ़वा। या त या सोची के तेहने हमर टांग तोड़ लेगा, तेहने हम छोड़ा वाला नहीं छै। हौ बाउ, हौ बाउ, गई दैया सा, गई दैया सा, गई धजिया धजिया हमरा साड़ी के उड़ा देलको। देखी त गई, कते नीक कलर वाला साड़ी छलैया, हमरा मोह नहीं छूटै। हमर साड़ी ला। सुन। ला 5000 के साड़ी। हे, मतारी उमर के छी आ सौती नहि कहू, अहाँके साड़िए चाही ने? हाँ। बाइक लऽ कऽ गेली घर पर, नया खर के साड़ी निकालि कऽ लबै छी। जे जे बड़ चलाक बनै छै, तोरा कहाँ ओहने जाय दियौ? बाइक अहिला रहतै, तू अहिला रह। सौती नहीं मर्दबा, तू जो। ओकरा नहि चलबा अबै बाइक है। कहाँ भी चलबा हमरा? तऽ पैदले जो ना। हे बहन जो जी, बेटा, बड़ी रौ दूर है। रौ, हम कुछो नहीं बुझै छी, हमर 5000 के साड़ी फटल हवा। रे बुझली? छोरा रे, एनी के देनी लगतो, जो अपना पेट में से एगो साड़ी निकाल के लेने आगा। कथी बजले गा तोहर? हम उ पुरनका साड़ी पेरह, तोहर डर लगल हवा साड़ी हम लेब? पुरनका नहीं, नबका है, नबका। दुकान में जो, दुकान में से सील लगले, हमरा साड़ी चाही 5000 के। जर जर जर, जो बुआ, जो। बहन जी, इहो अहाँके ओहिना देखे के केओ कहतै जे कते साल पुरान साड़ी है। नहीं तो हमरा ओहने चल जाऊ, ओहने घूमू हम गाँव में। रे बहिन जी के भाई, धर बौआ, जल्दी से लेने आ। ला बौआ, बैग हम धऽ लै छी, अहाँ साड़ी लऽ के तुरंते आउ जल्दी बौआ, से। हौ ना, जो दुकान से लेने आ। देखा दै छी। मान। देखू, हमरा ला फेरू नखरा करली नहीं तऽ पुलिस कंप्लेंट करायब। हम कहबै पुलिस के, ओते मेहनत से हमर घर वाला विदेश में पैसा कमाया, 5000 के साड़ी सौतीन फाड़ि देलक। गै, हम कैला फाड़ि देबौ? हमरा तऽ करम जरुआ दर जतरा बिगाड़ि देलक। तब 3 मर्दाना दिना से जकाँ जाइ छी अबै छी, मरकी वाला नहि मरैया नहि जियैया। आइ ओकरे कारण से ई कांड भेलैया। आइ तक ने केकरो ठोकने छलिया। आ ओतबे नहि, हम पूरा देह चेक करायब, हमरा लऽ के चलू, अस्पताल लऽ के चलू। कंठो चेक करा लिअ, बड आवाज टनगर हो। धोछिया ही के बेटी तो साड़ी के बदला साड़ी लेबे गरियाबै छै केहन के गाय। गई दैया गई, तू हमरा हैं? धोछिया ही कहबे गई? हे। छी चप्पल। नहीं, नहीं, 10 टा लोग कहतु नहीं तैयो तोरे मारतो, बुझले? गलती कइने छी ताहि ने सहै छी, नहि तऽ गाँव ने पूछू तऽ रख लगा कऽ जीव घीच लै छी। हे, तऽ हमहूँ केहन केहन मौगी के, केहन केहन मर्दावा के रख लगा के जीव घीच लै छी आ मोछो उखाड़ि दै छी। बुझाइया, देखे से बुझाइया। आब हम एते दूर पैदले जइयै? आइ मार्केट में जइते में नया साड़ी कीन के अनियै। हमरा बुझाइए टाइम पर जे नहीं पुगा सकबै तो उहो वाला काम नहीं होते बुझाइए। रजिस्टर खेत के नहीं होते 10 कट्ठा खेत। बाप रे बाप, 2 घंटा भऽ गेलै। कथी करू? 2 घंटा भऽ गेलै। तोरा लग मोबाइल हौ? आँय? हाँ। मोबाइल हौ? हाँ। तऽ हमरा फोन कर न, कोरहिबा के कखन अयतै साड़ी लऽ के? फोन नहि लगै। कैला नहि लगै है फोन? आँय, कैला नहि लगै है फोन? हे सुन ना, गोर लगै छी, हमरा जाय दू, बड्ड जरूरी इम्पोर्टेंट काज। 10 कट्ठा खेत नोकसान भऽ जायत, दोसर के नाम भऽ जेतै। हमरा आधा फाटि के देबै, फाटि के देबै, ओहिमे सँ फाटि के देबै, आधा आधा खेत देबै या तो हमर बेटा के बहू छै, पकड़ के लड़ै छै। गे सुनती तऽ नहि, 5000 के साड़ी ला न तऽ चप्पल से मारब, बुझ ले। नहि नहि नहि, गलती बुझ कयने ले। छी, बुझै छियै। गै मरकी वाला, गै मरकी वाला कखनी जमबै हमरे दाय बनियो गै, केहन केहन के तऽ हम छी पसियाना छोड़ा के धऽ देली। गै दैया गै, केहन काल से भेंट भऽ गेल गै। गै ठोकरो से जन आदमी के लगितै तऽ कहुना मना लीती, ई तऽ लंठी चंठी है। है कथी है? आँय, जखन तखन आगे मार के ठाढ़ भऽ जाइ छी तऽ। हे भगवान, गै कोन पाप लागल जे हम बाइक लऽ कऽ एली? ई मरकी वाला बौना के कद कद पिलुआ फड़तै, ओकरा मुँह ने घाव भऽ जेतै। केना अपन मुखरा देखा देलकै जे हमर करम फूटि गेल, केना फँसि गेली। नहि तऽ धोछियाही एक्के लीभर के गर्दन पकड़तियै, आँड़ि दितियै। कथी बजलियै या? नहि कुछो। एहिमे कुछो खाय वाला हौ? जाइ छलियै रजिस्ट्री ने, तऽ ओहिने खायके सामान कथी लेल, वकील खाय वाला नहि लै है। धोछिया। सुनू ने, भूख लागल है। हाँ तऽ टाइम भेलै तऽ भूख नहि लागतै? तऽ ओतऽ कैला बजै छी, कंठ सुखा जाय, ढौआ दै छी दोकान पर से खा कऽ आबै छी। कथी खाय जाउ? हम बग बल्कि भूखले मरि जेबै, मगर 5000 के साड़ी हमरा चाही। बुझले? साड़िए में परानमा तोरा हौ, मरि जेबे तऽ तोरा ठीक। वाला हम नहि छियौ। आइ गे, जब ई मरि जीते तब तऽ तू हमरा जबह कऽ दीते। हाँ सोच मौगी, आब देखिए गाँव में हमरा देखने लोग तऽ थर थर कपै। आ तू तू कोन गली के मूली छे? नहि, करम के छोट छलियै जे तोरा एहन आदमी से भेंट भऽ गेल। कते लेट भऽ गेलै? कते टाइम भेलै? कते टाइम भेलै? 1 घंटा, 1 घंटा टाइम रहि गेलै। जैसे अभी तो फाइनल साड़ी दऽ देबै, चलि जेबै हम, काम भऽ जायत। हौ भगवान, हौ भगवान, भऽ गेलै। सर, ओहि दिना तू और 3-4 कोई रही तऽ मारि के भागि गेलही ने? ए, भाइ, भाइ, अखनी भाइ, सर भाइ, भाइ, सुन सुन हे, अभी तऽ हम बहुते जल्दी में छियौ, अब बड़ जरूरी काम है हमरा। हमहूँ जल्दिए में छियै। बाबू, बाबू, सुन सुन सुन, गोर लगै छु, गोर लगै छु, गोर लगै छु। आइ हमरा बड़ जरूरी काम है, आइ जाय दे। दोसर दिन तू बजेबे, हम ओहिना ती चलि अयबो, हम जते मन तते मारिहे। दोसर दिना सर हमरा तोरा ना रहबे रखने। चल सर। भाइ, जाय दे ना। बाबू, हमर माय होइयो, हमर माय होइयो। ओ 10 कट्ठा खेत। हे, साँझ पड़लै, साँझ। तऽ कथी हम करू? हमरो तऽ परेशानी है, काम छुटि गेल, आब सब होते सरकारी ऑफिस बंद भऽ गेल, आब हम कथी करू? हमरा तऽ किछु नहि पुराइए। कहाँ एलो हो? भतार भतार हो की क्या हो? बजर गे, ओहन बात नहि कह, बेटा होते। आय बेटा हो? बजर गिरे, बजर गिरे, टुनकी वाला के केना कर रास्ता काटि देलक, दिन खराब भऽ गेल। हाँ, तुम छोड़े वाला नहीं छियो। 5000 के साड़ियो लेबो आ 2000 रुपयो लेबो। प्राण नहि लेबे, प्राण लऽ लेना, जान ला धोख छै। तोरा कारण से जे भरि दिना हम अइला भूखले बैठली आ कमजोर जे भऽ गेली, तऽ हम खायब नहि। मुँह ने बजर नहि गिरता, वहाँके गोर टूटल रहितो तऽ बफारि तोड़ैत रहिते। एगो साड़ी के लागी हमरो काम न नुकसान कर। हे, देख छी चप्पल हमरा लग जे बजला ने तऽ मुँहे पर मारब हम। हाँ। नहीं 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 नहीं, मार खा के नहीं आब। धो छो कहीं के। तारे आइ दशा लागि गेलै सबके my. दैया रे, कथी भेलो बेटा रे? कथी भेलो? एगो छड़ा छड़ू मिलल। हाँ। पकड़ के बड़ मार मारल को। धोने मारलक है तो चुप न लोल बहरी, साड़ी का बदला साड़ी ले आप, बदला जीव पकड़ के खींच ले बाप। हे, अभी तक देखना नहीं छी, पसंद हो तब लेबै की? गई धैया, साड़ी पसीन क के लेबे, ले धर। अरे बौआ, देखली, तोरा कहै छलू, अरे बेटा, अरे बेटा घुर जो, बे भेट गेलौ हगना जतरा खराब होतो त नहीं चल कुछो नहीं होई देखी जतरा की सब खराब। होई से चल घरे चल ओहने आयल छियै पैसा कौड़ी लऽ के नहि आयल छी हाथ पर कैला अर्थी पर जायब दऽ दू 50,000 रुपैआ लऽ के आयल छियै 5000 रुपया लके जाय छलै सब जुआताई में लागली साड़ी में एक नंबर के भिखारी छी कम से कम 2-4 सौ रुपया जेबे में धर चाही ना खैबे नहीं हम अहाँ से बेसी चोट अभी तऽ हमरा लागल हवा अहाँ हमरा से नीमन छी अभी तऽ अहाँ जाउ आब भऽ गेल जाइ छी फेरू भेटब है आब कैला भेटब हमरा एहन दिन नहीं है खराब जे अहाँ भेटब हमरा नहीं नहीं बौआ रौ हाँ। चल ना ऑफिस के टाइम नहीं हो चल ना जल्दी से कर निकाल लै छी ए आब कतऽ जेबै ऑफिस टाइम खत्म भऽ गेलै ऑफिस बंद भऽ गेलै बुझी 10 कट्ठा खेत गेलहुँ मारि लगलहुँ अलगे हाँ गारि सुन ले अलगे भेलौ सब चीज ना बर्बाद। भेलौ ना ओहि दुआरे कहै छौ मरकी वाला के मारि काटि दे ओकर देख कऽ जतरा नहि कर भरि गाँव के लोक ओहि दुआरे ओकरा देख कऽ भगै ना चल नमस्कार केना वीडियो देखलियै कोनो इंसान पनौती नहि होइ है ककरो देख कऽ जे कहबै जतरा खराब होइ है से नहि होइ है बस अपना मनमे जे राखि लेबै मनमे जे राखि लेबै दिमागमे राखि लेबै आइ हमर काम बिगड़ि जायत तब ओ काम बिगड़ै है सोचे पे है वो हाँ ताहि दुआरे एना नहि सोचू आ ककरो जतरा पहर एना ओना कऽ कऽ कहि कऽ अवहेलना नहि करियौ जब वीडियो नीक लागल हो तऽ वीडियोके शेयर करब लाइक करब कमेंट करब सब्सक्राइब करब बेल घंटी के जरूर दबा देब धन्यवाद।